लेट भऽ गेल हमरा। हे बौआ रौ, हे तरकारी चढ़ले है, कांचे है। तो लेट तोरा भऽ सबके सब दिन लेट भऽ जाइ हो। अंशा कहाँ हो? यमसा ये सुन ना बेटा रौ, रौ एगो बात कह के तोरा बिसरि गेल छला, भरि दिन रहै छियै ड्यूटी में। हाँ। काल्हि खुमा तोरा बहिन के छेका दियाला लड़का वाला सब अबै है, तऽ काल्हि खन जे कहबै हमरा ड्यूटी है तऽ हम नहि मानबो। देख। हाँ। हम सरकार के नौकर छियै, ओकर नौकरी बजबै छियै। ओहू से पहिले तो हमर बेटा छै तब सरकार के नौकर छै, माइयो के दुख बुझी। आ, ठीक है, हम टाइम मिला के चलि आबू से है ना? जेबै ना? हाँ। तऽ जाउ हे होटल में खा लेब कनिका, हे राति में राखि देब हम तरकारी आलू परोड़ के। नहीं चाहिए, ओनिया हम खा के आबि रातिों में तब। कैला आ हे हमरा सब बात खा के जाइए रे। गई तैया गई तैया गई, हमर बेटा इंस्पेक्टर हो गेल या तऽ सीना तानि कऽ चलै छी आ गुमाने टेढ़ छी। अरे बेटा भेल इंस्पेक्टर, हम तऽ केकरो सँ नहि डरबै ना। हमर ना यहाँ हमरा घरे हमर भैया पुलिस है, कोनो चीज के दिक्कत होत ना तऽ हमरा घरे चलि आबू। ये बौआ अहाँके भैया है अखन का अहूँ कहबै? कैला नहीं कहबै, चलू ना। मारे टेंशन। या हे है भैया। ए भैया वाली तरकारी के बने लिए तोरा चक्कर में ना सब दिन भूखले जाए पड़े ड्यूटी में। सुनू ना इंस्पेक्टर साहब यौ, कथी तरकारी ला मार झगड़ा करे छी? हे उ मनसा नहीं हा, हमर पैसा है लले ना नहीं दई की कहू, हमर घर वाला मारे झगड़ा करी किनका कहियौ ना, अहाँ फैसला क दियौ ना। कह दो ना भैया। पागल छी हम, सनका बता छी हैं कि गाँवे गाँवे घरे घरे फैसला करी हम। कोनो समस्या हब अहाँ के तो पुलिस चौकी में आओ, रिपोर्ट लिखाओ तब ना होता है। तो हम कुछ नहीं बुझब, पहिने हमर फैसला करियौ तब हम जाय देब। अब घर अइले त कोन दह? तू नहीं बाज जो घरे। बहुत सब बात तू सब नहीं बुझी छी, बुझले? हमहू कानून के दायरा में रह के कोनो काज करै छियै। कोई कान नहीं छियै। हाँ, हम जाइ छी। ए हम कुछ नहीं बुझब, चुपचाप हमर फैसला करियौ तब हम छोड़ब। फैसला चाहिए? हाँ। चलो पुलिस चौकी में चलो, वही रिपोर्ट लिखब, ताहिके बाद हम पूरा पुलिस फोर्स के साथ आयब तब फैसला। हाँ, हम कतौ नहीं छे जाय वाला, हम तो छोड़बे नहीं करब जाबे और फैसला नहीं करबी ताबे। छोड़ा। कैला? छोड़ा। छोड़ब कि नहीं? गे माय। हैं? डर भर किनको नहीं होया? अब आम आदमी नहीं छियै, इंस्पेक्टर अठीवा छियै हम। बरजम बैठलियै, हमर भैया बड़का इंस्पेक्टर है, कोन काम केलकै आय? केहन केहन फालतू आदमी सब टाइम बर्बाद कऽ देला हमर बा। मम्मी खराब भऽ गेल। कन्या, ए कन्या, कथी करै छ तू घर में? सामान ओरियाबै छी। भाई तू कोन सामान ओरियाबै छ? सब सामान हम बाजार से किने के लाबि देले छियै। तऽ सैंता उसारऽ पड़लै नि, ओहने लऽ जइयै। ओहने लऽ जइयै। हम चाहै छियै हमरा वजह से कुटुम्ब के दिक्कत नहि होय। अभी रिश्ता जोड़ते छी आ तू सब जे एना करबऽ तऽ दिक्कत नहि हेतै। अच्छा भऽ गेलै, चलथिन ने। आ गोलगप्पा कहाँ है? वएह घर में घुसि आयल। ए सार रे, कथी कर छी घर में? आ छेको के दिन में हमरा हाथ से मार खाइ छी ने, निमन लगे। हाँ त एनाहिते चलि जाउ, नहि जूता पेन्हू नहि कपड़ा। चल, जूता पेन्हबा तऽ चल, चल। भऽ गेलै बाबू आब। हाँ तऽ तू सब घरे में लेट कर आ ओतऽ जेबह तऽ दिक्कत नहि, तऽ फेर सोचैत रहिह। हमरा पते नहि चललै कि छेका दिवला जाइ छै कि बरहटा बचाबऽ। भऽ गेलै बाबूजी, अच्छा, जतना कहलियै ना करत तऽ नहि जबै हम। दिमाग नहीं खराब कर दे, एक पेड़ आदम के सुताइए देबा घर में, दिमाग खराब होई एकरा। रसीली, ये रसीली। हाँ यार। बाप रे, यूं कते छी घरे में घुसी आयल? कथी भेल? आइ नहीं कलकतिया वाली बेटी के छेका दिया अइतै। ए त नहीं जेबी गीत गाबा? जेबै नहीं, उ त हमरा गरिया देत मारे। हाँ तो चलू ना, कैला बरस घर में घुसी आयल छी। हाँ त चल चल। हमारा धिया के लझमेला छे कना के बेरिया। देखै छियै अकेले गला फाड़ि फाड़ि कऽ करबै, एको गो मौगी ने टोला के एलै। तऽ अहूँ कहिया जाइ छी दोसरो में? अहूँ नहि जाउ। आब हम पुरना खर से झरका गेली तऽ फेर की नहि? आँय जे कहबै एको गो। हाँ ये काकी आ चलि एली। भऽ गेल फुर्सत। या केहन छी? आँय लाज नहि होइया? बेटा बेटी के बियाह करब तऽ के जायत? एहि साइड घुमि कऽ बैठू, एहि पर पुरहर पड़ल है। बाप रे बालू। हाँ एगो छौड़ा के कहलियै रे बौआ रे, आइ बहिन के छे काहू नहि जो ड्यूटी, तैयो चलि गेलै। चलि गेलै, हाँ, यार। कहलकै माय गे 2 घंटा केनाइ जरूरी है, बोलू सरकार कहै नहि अबै तऽ तलब काटि ली। छौड़ा गेलै ओहो नहि एलै, आ कहुना कर कुटुम के केना ये भरतै? तऽ एक दिन के तलबे काटि लेती तऽ की भऽ जेतै? आँय बहिन के बियाह थोड़े 2-4 बेर होतै। अच्छा हो, बियाह नहीं है जब चलि गेलै अब छेका है छेका में गेलै कोनो बात नहीं। हाँ, राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बाबुआ लोग बादे तकाहे गारी, बता द बाबुआ। पुरनको जमाना में अहिना गारि गंजन, बुझलिए? हाँ त बियाह शादी होबे करे है। महज यहाँ के बड़ फुराइल। नमस्कार। नमस्कार। जाइए, नमस्कार। नमस्कार। गई दैया गई समधी आइ कहथिन त अखनी शादी बियाह भेबे ने केलै आ लड़का के लऽ कऽ चलि एली आ मेहमान के कैला आनलखिन ग। हम तऽ अहाँके हरानी बचा देली, कहली दुनू के एके जगह छेका कऽ दू। दुर्लभरा समधी कहीं के अहाँ हरानी बचैली कि अपन खर्चा बचैली? याउ याउ बैठू बैठू। हम तऽ सोचलिए दुनू एके बार भऽ जेतै, कैला आब एन्हरो से खर्चा हेतै ओन्हरो ठीक से है हेतै। ठीक है। हाँ ठीक है बात कही। कनिया है ओइ साइड ओइ साइड जा कुर्सी लगा आबऽ जाइए बोले। यो माय गे, अपना घरे एकटा मेहमान के नहीं बजा लेते काकी। आया के अतै, बैठू ना बैठू ना। ई विधि व्यवहार के सामान सब है। एहिमे घुसक जी बैसती। जा लड़का लड़की दुनू के है। हाँ नहीं एन्हर से हमरा और के तरफ से तऽ लड़की के हेतै ने, तऽ अहाँ तरफ से लड़का के हेतै ने। त केना यहाँ लड़की के लऽ कऽ एलियै सामान तऽ हटू खाय ना यार। पीब बैठब, बीच हम गेट लऽ में कऽ छै। जेबै तऽ वही ना। बैठ बैस रहू ये बैठथिन बाबूजी। बैठू बैठू। अब बैठो। ये माय गे, ये किनका घुसकुना नहीं हटबी अतबे में। देखियौ सबसँ पहिलका बात है कथी, अहाँ एली आ लड़की के छेकक, हमरा तऽ नहि छल बुझल, हम तऽ कहलियै दोसर दिना लड़का के जेबै छेक, तऽ आब अयली तऽ यहाँ अपने सामान लऽ कऽ एहि टूक में ओहो हम निमाहि लेब। होते भऽ जायत। हाँ ये कनिया कनिका देखै तऽ छोड़ी के अनसा के देखू तऽ बजे नहीं आता विधि करऽ के है ने। भेलै। हाँ हम तऽ बाजी बेटी के बियाहो करऽ लए नहीं छलियै, हाथ पर पैसा नहीं। हाँ हाँ छाड़ा के पोस्टिंग भेलै, इंस्पेक्टर है अपने गाँव के, बुझलियै? ये कते तैयार होइ छै उ सब चलि आयल ह छेका दियला। बियाह होइ ह तऽ लेकिन बड़ खुश छी अहूँ। आइए भौजी, अहाँके जे बियाह भेल तऽ अहाँ खुश नहि छलियै से? ओते नहि रही अहाँ जकाँ। हे भौजी ये हमरा ई टीका सब लगा दियौ ने। लगा दै छी रुकू। कहाँ बा टीका ये? अही में है। लाख टका में डॉक्टर दुल्हा, 1.5 लाख इंजीनियर, ओ बिना पाई के बाबू भैया घूमता इमहर उमहर, पढ़ल लिखल मैथिल ललना सब तरियाज भेटैया, तैयो बेटा वाला तिलक में बड़का मुँह बजैया। कहू हम ए समधिनी, आय गीत गान बाधो में हेतै, जल्दी से छेकू ना। बाप रे बा समधी कते हड़बड़ायल है, दुनू के भार धऽ देलकै तब धरफड़ धरफड़ के। हड़बड़ायल नहि छियै। आ एकटा बात कहू तऽ, हाँ कते टका लेली से अहाँ कहै छियै? देखी तऽ गीत में है, देखियौ गीत में है जे सजन से ततबे मांगे गहना पाई रुपैया, मोटरसाइकिल और बराती 201 खेबैया, बुझलिए? बाप रे बाप बड़ फकरा पढ़ अबैया। आ जल्दी से बेटी के बजाउ, जे काज में आयल छी से संपन्न करू, देरी होइ छै। हाँ फेन रिटर्न जाहू पर, देखै छियै कते रौदा भेल जाय है। हाँ ठीके बात कहलकै। हाँ ये काकी, हाँ अहाँके बेटा कहाँ आयल ग? यो अबै तऽ होतै, ओकरा से कोन लेना देना है? बाप रे सब विध भऽ जेतै तब एतै। ए छेका पड़ै तऽ एतै ने। कनिया है आय लऽ कऽ आबऽ ना। नहि भेलै ये। आबऽ आबऽ जल्दी आबऽ। समधिनी तऽ गप्पी है, खाली गप्पे में रहल लागल। बाप रे बड़ मजबूत। समधिनी हाँ टेंशन नहीं लू, बियाह के बाद दुनू के गप्पे में रहब लागल। ये बर्बाद पूरा ये अहाँ के। ये क्या छी पैरा पा हटू। या ना या हम छी निमन से या या बेटी या। ये कते सुंदर लगै छै अंशा। बैठ बैठ या बैठ। हाँ दे ये कनका बैठल दू ना। बैसू। चुमा दिया हे लाला ना धीरे धीरे, बजा दिया हे लाला ना धीरे धीरे। हे बौआ ओइ दुनू गोरा पकड़ लू एकरा। कते नीक जोड़ी लगै दुनू कोइ के नहीं है। हे या ना चुमान कह कह दे कह देथिन। चुमा बाजे चला लाई भौजी सोहागिना, चुमा बाजे चला लाई कि भौजी सब।